करतै ने। हँ। तैयो ओकरा भेंट करऽ पड़तै। देखियौ, ई साँस कतऽसँ जाय देतै? ई तऽ पूरा साँसे छलै बन्द, तैँ ने गुरुजी कहै है। एम्हर कतहु गरमे नहि होइ छलै, चक्करमे फुल इंजन तक काम करा ले आदमी सब है ने यौ। अहूँ करा लेने होबै एक कहीं। बेर उदबा के 3 बेर इंजन खोललकै। कहै छै, रौ रविंदर, वहीं जो इंजन हिट होय है, इंजन वहीं जो 3 बेर उतारि देलियै आ फोल्डे नहि पकड़ा है। हम कहलियै, सलेंसर कोन है, देखियौ। तऽ देखलहुँ तऽ ओ एते टाके गोलका वाला रहै। हम कहलियै, ई सलेंसरमे जाली छै, से ओ जाली पूरा जाम है है केना बुझै छी? हँ, निकाललियै तऽ कते ओहिमे सब अथी निकललै कमसँ कम। हँ, होइ छै। आ जेना लगेलकै, एखनो देखियौ। इंजन एक नंबर क्या हिट हेतै भाई, जितना दगा गेलै। होय होय 3 बेर गुरुजी। चक्कर में फेल देलकै इंजन। बताउ, एखनो तऽ कनि कनि छोट छोट फॉल्ट के चक्कर में हकीकत में नहि पकड़ाइत रहै बेमारी कखनो कदाल का, आ हम अहाँ खर्चा पर खर्चा कऽ दै छियै, भाई ई है कि ओ है, होइ है ने। देखै छै, एक जगह एक आदमी एगो वाशर के चक्कर में फुल इंजन के काम करा लेलकै। बताउ, आब ओकरा की कहबै? एगो वाशर के चक्कर में फुल इंजन के काम कऽ लेलकै, आब ओकरा की कहबै? तऽ एहनो एहनो बेमारी सब हकीकत में गाड़ी घोड़ा के जे है ने गुरुजी। इंजन आके आवाज करत, चौक पर जेबै तऽ गाड़ी लऽ कऽ। हँ, नहि आवाज करत। अभी लाबऽ के छियै बच्चा के स्कूल से। भऽ गेलै कैमरा। से तऽ हमसब गुरुजी 2 साल तक बगैर सिलेंसर के चलेलियै गाड़ी, 2 साल, आ 2 साल बगैर लाइट के, यानी सिलेंसर और लाइट एके बेर में रहिए गोल, 2 साल तक कऽ देबै। चलू। अपना वाला है, जाइए, चलो। चलो बौआ। जब तक आबे तो कतऽ जाय पड़तै गुरुजी? चौके पर हिसाब से ऊपर जाएगा, हवा जाइए संगे। निर्मला नहीं है, ओहिमे ओकरा बच्चा लागे। ओ बेनीपट्टी वाला रोड में, बैंक के नीचा, सामने? विमल दुकान के पास। हाँ, देख लेलिए, बगल में है। चाय पीबू ने? भऽ गेलै चाय? हाँ, तो जाइए, देखते आबि।